चल दादा हम नहीं जेबै पढ़ै ले। नहीं देबै तऽ पाती पाती ताकि देबो रे तोरा। पेट में दर्द होए लगलै ओ दादा, हम नहीं जेबै। सरवा ने तऽ पेट में दर्द होइ छौ, बहाना बनल हे पढ़ै कारण। सरवा तू चल न पहिले, आ मास्टरो से तक बात बतवा नीचा। सरवा नहीं तऽ हम नहीं जेबै, नहीं जेबै मास्टर जमा लेबै हमरा जल्दी मारते। तऽ हमर बात नहीं मानबी तऽ की करबो तोरा? तू सब दिन नहीं तऽ बहाना मारैत रहै छ, हमरा पेट में दर्द होइया, माथा दुखाइया। सरवा नहीं चल तेहन में। हाँ कहलिया की? हाँ हम नहीं जाब स्कूल, हमरा बोखार लग जाइया। सरवा नहीं तऽ बोखार माने छी सरवा पढ़ै नामे में केहन अथी छौ, तेहन गार्जियन छौ से अथी नहि करै छै, काज खाली पाइ लागै छै सएह रे। जा मालैत लो चल जी। मारते छियै पढ़बही तो सरवा तू चल नहीं जबही। हाँ हाँ दामोदर बाबू, क्यों सरकार इहो बेर अपना सबके पोखरी मिलतै कि नहीं मिलतै? की कहलियै? डाक चलै छै पर यौ, डाक कतनो रहै लेकिन पोखरी हमरे मिलबाक चाही। हाँ जे लगतै से देबै यौ, चिंता किया करै छी? बुझियौ ठीक है अहाँ ठीक है। तऽ छियै कखन से चाय बना के इंतजार करै छी कि आबैथिन तब अयथिन चाय पी लेथिन, लेकिन कोई बात नहीं, ई लिअ गरम पानि पी लिअ, ओकर बाद चाय अंगना चलू चाय पी ले। हम कखन चाय पीबै आ कखनी पानी पीबै एहिसँ तोरा कोन मतलब हो? कोन मतलब ऐसे? अरे केहन बात कहि रहल छी, हम अहाँके पत्नी छी, अहाँके हर ख्याल रखनाइ हमर फर्ज छै, केना केना बजै छी अहाँ? कोन फर्ज के तू बात कर रहल है? फर्ज तोरा बाप जे है पहले ही खत्म कर देलको, विवाह में सबटा सामान गच के एकोटा नहीं देलको। शादी ब्याह के बात अलग छै लेकिन पति पत्नी के रिश्ता अलग छै। आँय अगर अपना दोनों के रिश्ता में एहन तरह के दरार रहते हरदम, एना हमरा से हमेशा रोस्ट रहबै तो फिर अपन दोनों के विवाहित जिंदगी केना कटतै? रिश्ता और रास्ता दोनों एक समान होइ छै, इंसान के ओकरा पकड़ के चलबाक चाही, आ जे इंसान एक बेर भटक जाइ छै दोबारा ओकरा नहीं मिले छै। हाँ हे भगवान, अखन तक कुछ बातो नहीं भेलै और केना भाजि के चलि गेलखिन। हम चाहैत रहै छी कहुना कऽ कि हमेशा खुश रहथिन, लेकिन पता नहीं किया हिनका मन में तो हमेशा नफरत के आगि जलैत रहै छै। पता नहीं केना की होतै नहीं होतै, केना हमर जिंदगी कटत। गे बहिन एगो बात कहिया? कह ना बहिन। अपन सबके किस्मत कते निमन है गे, अपना सबके नहिरा है या आ अपना तो भैया के जे बात कहै छी से बात माने है ना। कहाँ से अपन भैया बात माने हो? माँ जे जिंदा छल आ कहलकै कि रोड साइड वाला जमीन 5-5 कट्ठा दुनू बहिन के दऽ देबै, से देलको भैया? गे चले ना, भैया के तो जे बात कहै छी से बात माने है, पहिले घरे तऽ चल। कथी घरे चल, कथी घरे चल? हम तऽ कहै छियौ जते जमीन जत्था है भैया वाला सबटा दुनू बहिन हड़प लै छी, आ तेहन केने आगि लगेबै ओकरा घर में, तेहन केने आगि लगेबै कि पूरा घर के चितिर बितिर कऽ देबै। ए दादा हो। हाँ कहलिया कि तू हमरा रोज स्कूल ल जेबाक आ रोज स्कूल पर से ल एबाक, ओहिमे तोरा पार लगता? पार लगते नहीं किया, तोरा चाहे जो पढ़ा के किछु हम बनाओ, केना ने पार लगते? देखै छी हम कते दिन तू हमरा ल केना ने देखै छी बाबू। हाँ तू जे हमेशा एकरा पीछे लागल रहै छ, हाँ। यार कम ना है कि नहीं है? वाह कालवा काम सिखा चुका रे, बच्चा पीछे बच्चा लाइफ पीछे सोची देबे तेना से तू मूर्ख छी, तेना से बेटो के मूर्ख बना दिए रे। हाँ की करिए हम? की पढ़ा कर लिखा के बरिस्टर बना दिए हम, बरिस्टर तो बरिस्टर नहीं बना दही भाई से चल। एकरा तो हम देखे नहीं चाहे छियै, न एकरा न एकरा माय के, ई दुनू हमारे सोहाई है घर में। किया ने सोचो की कारण छै नहीं सोचो की कारण छौ? की कारण हैं? तू तो हमरा गला में घेर बांध देला। हो रे भाई, हम विवाह में सबका सामान गैस को कर बाप एगो के सामान देलक। घेर हम बांध देलु रे, कते दिन भ गेलै शादी के, एते गो बच्चा छै आ तो तू ओकरा घोसै छी रे। घोसबै किया नहीं? हाँ। हम तो जन्म जिंदगी तक बात घोसबै आ ताना मारबै हम। ताना मार के की मिलतौ तोरा? ओना छोड़े वाला छी हाँ। हम। ताना ना ले अथी करबै हवा निकल दे, एहने भाई दिमाग छै बच्चा भाई के एते गो भ गेला तब नाम जपैया। बाबूजी की भेल कनिया? किया नहीं अपन बेटा के समझाबै छथिन? अरे हमरा तो हमरा वो अपन संतानों के नहीं देखो चाहे छे, की बिगाड़ने छियै हम सब? आय कहथुन तऽ हमर बाप गरीब छलै, जते जुड़लै तते देलकै। और अखनो कहैत रहे हमरा के तो अपना बाप से पैसा मांग, ई सामान मांग, ऊ सामान मांग। कहाँ से देते हमर बाबू? बूढ़ वृद्धा भेलै, कमाई नहि छै, अवस्था भेलै, और तैयो ओते बात कहैत रहे। कहथुन तऽ केना के की होतै? देख, हम तऽ अपना भरि भगवान दया से समझाबै छियै, ई केहन कुपातर जा हमर बेटा, एते दिन भऽ गेलै तोप झूठे के घोसैत रहै छै, मारि फंसबै में चाहैत रहै छै हरदम, कखन करू। सेह कहथुन न, हमेशा हमरा से नफरत है, अपन बेटा से नफरत, सबसे नफरत करैत रहै छै। पूरा कोने थोड़ी पर छै ए बाबू, गोर लगै छै। नीक रहतै, नीक रहतै, नीक रहतै। बुआ गे, गे बुआ गोर लगै छै गे। खुश रह, खुश रह, खुश रह। गे छत के बुआ गोर लगै छै। चुपचाप से रह, बाबू के गोर लागली ना, बस भऽ गेलै। ई धोची के जाइ छै गोर लागेला, कोई नहीं। दाय, कोना कोना आबे के भेलै? कोना कोना आबे के भेलै, मन कल के नहीं रह जाय के तऽ एलियै हँ। हाँ, घूमे फिरे ला बहुत दिन भए गेल छलै ना, तऽ कहै छै नैहरा घुमि फिर लै छी। बहुत नीक केली जे कथी आबि जवानी गे बुआ देखाइ कोना गे, किया करै कनि छै? दे ने गे बुआ, कथी आनली दे ने गे। छोड़ि दे ने बेटा, एना किया करै छ तू? देखै छलियै झोला में कथी चावल के पुआ खाय वाला, उएह दुआरे हम देखै छियै झोला ने हो दादा। हाँ हाँ। दाय, चलू घर, चलू घरे पर चाय नाश्ता बनेबै, सब कोई खाय पियब। चलू तऽ चलू। मन से बोलै छी कि ऊपर का मन से बोलै छी? दाय, एहन बात किया बजै छी? अरे हम किया ऊपरक मन से बजबै? हमरा तऽ खुशी मिलै है जे अहाँ सब आबै छी, तऽ हमरा कोनो ओ, दुख हम नहि। सब अयलियै तऽ देखै छियै कथी छानि बघारि के हमरा सबके खिबै छी, की की बना के। हमरा से जते जे भऽ पेतै सबटा करबै हम। दाय, जो आगना कनि खा पी ली, बढ़िया कनिया कनि खिया पिया के बढ़िया। हाँ बाबूजी, जे जितना होतै। चल बुआ, चल चल चल। हे भगवान, हमरा कते खुशी भेल, कते दिन पर ले हमर दाई दुनू, नहि तऽ नहि आबैत रहै छै, तऽ मन हुआयल रहै छै कखन आबै। दोसर के देखै छी तऽ हमरा बड़ शौक भेल। कनि सानी तानी लगा दै छियै आ तब कनि दोकान से कनि बढ़िया बढ़िया सामान आनि के आ दऽ देबै, तब ले खो खो। बाप रे बाप, कते खुशी भेल से नहि कि हमरा तऽ बड़ी खुशी भऽ गेल। आयल हम से आ कहि देबे कनि कनिया के, खिएतै पिएतै अपन बढ़िया जेतै, आ हमहूँ दोकान से आनि के सामान देबै आ तब खिएबै, अपन बढ़िया जेतै अपन। अरे भौजी, ई दाल बूट पायल बेच के लेलिए कि अपना बाप के कमाई के लेलिए है, कि हमर भैया के जेब में से पाई चुरा लेलिए है? दाय, केहन बात करै छी अहाँ? अरे देखली ने, जखने अहाँ एलियै तखने हमर बेटा दोकान से खरीद के लौलकै है। और बात बात में हमर बाप के नाम किया लै छियै? आँय, हमर बाबूजी अपने गरीब छथिन, तो हमरा कहाँ से देतै? और बात रहलै अहाँके भैया के, तऽ अहाँके भैया के जे भी कुछ छै ओहिमे हमरो अधिकार छै। अपना घर में हम चोरी किया करबै? हाँ, बियाह कऽ के जे आयल छलै तऽ लोग सब कते दूसै छलै गे कि केहन गरीब बा खानदान के बेटी से बियाह कऽ लेलकै। लोग सबके बेटा के बियाह होइ है तऽ देखै छी गाड़ी टेम्पू भर भर के सामान सब दै है, आ केहन भिखमंगा खानदान के आबि गेलै कि एगो पेटियो नहि, एगो बक्सो नहि लऽ के अयलै भिखमंगी। जो तो अपने भैया है रामसन के जकरा रखने है, बुझली? तो दोसर आदमी रहते ने तऽ लाठी पर लाठी चढ़ा के मारि देने रहिते। कहलियो कि नहि नीक लागे भुजिया। दीदी, किया हमरा माय के एना ताना तू मानै छी गे? आँय रे, तो ताना नहि मारबै? अहाँ आँय सबके हम की बिगाड़ने छी, की बिगाड़ने छी से बात बात पर ताना मारै छियै? ले पहिले। और हमर बाप के एते बेइज्जती किया करै छियै? आँय, भले गरीब के बेटी छी लेकिन इज्जतदार छी, ताहि दुआरे कहै छी बात बात पे तऽ ताना नहि मारल करू। एहिमे बेइज्जती के कोन बात है? जे सच्चा है से बोल रहल छियै। आँय, नहि कुछ अदर के तऽ नहि कहे कहे, गरी तो गरी देके लदा कख में टरक टरक भरि देके घर गे में। चल ने, रख ने भुजिया, नहीं नीक लागे है, केहनो नहीं है। चना भैयो से मिलबी के अगने में बड़बड़ करबे? चल, भैया से भेंट कऽ के आबै छी। रख दे यही, जा साफ कऽ लेते अपना, चल। केहन है का? आँय हे भगवान, देखली? कथी भऽ गेल हमर दुनू ननद के? केना व्यवहार करे है? आँय, जेहने हमर घर वाला तेहने ई दुनू बहिन, सब एके माथा के है, सबके दिमाग एके है। ताना मारे से बाज नहीं अबे है, हर बात में ताना। भैया, गोर लगै छियै। बहिन। गोर लगै छै। हाँ। कखनी एला तू सब? हमरा सबके 2 घंटा भऽ गेलै एला। बैस बैस। कहलियो भैया, तू कथी ला एली टाइम उदास रहै छ? आँय? पहिले कते अच्छा कमाइ छल, खटाइ छल, आब एली टाइम घरे में घुसल रहै छ। बता बता, एना करे से दिन दुनिया कटतो? आँय? भैया केना नहीं उदास रहो, भैया के तो सब खुशी धोची छीन लेलके हैं, तो भैया तो उदास रहबे ना करते गे। सही बात कहै छी। भैया के जे शादी होल छले जै बीच में, तै बीच में जे एना बेना लेके गेल छली त सब मौगी हमरा थू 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 करे छलक कि केहन भिखमंगा घर में शादी क लेलकै एकर भाई के, कि कुछो नहीं देलकै। अरे भिखमंगा जे रहै है ना त बेटी के अखारी सखारी पेटी बक्सा सब चीज दैये, लेकिन हमर भैया के एगो कुछ नहीं देलक भिखमंगा खानदान के। आय जब सब बात तू जानते छी त बेर बेर ई बात किया पूछ रहल छ हमरा? भैया कहलियो कि एक मरते तू हमरा पर छोड़ द, तेकर बाद तू जेहन पहले छला तेहने तोरा जीवन में खुशियाल आ जेतो, खुशियाल। से केना बहिन? तू दोसर शादी कर ल भैया। दोसर शादी? आई गे बहिन, भैया दोसर शादी केना करते? भैया के त शादी भेले आ एगो बेटो है, त भैया दोसर शादी केना करते तू कहि त? बेटा ओइसन बेटा त भैया 10 गो जन्मा लेते, आ उ मौगी के खाली भैया हमरा पर सबटा छोड़ दो, तेकर बाद देखो आगे आगे होय छै। की बियाह वाला जे बात कहलू बात सही छै, लेकिन रास्ता के कांटा हटते तब ना। आय हो भैया हम कहां बेला देबै? अरे भैया ई रास्ता के कांटा के हमरा पर छोड़ द, एकरा साथ की करे के है से हम दुनू बहिन जानबे। नाम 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 चलिए पूजा देखे जबे मैं आगे। हां कहलियो कि हमरा 10 गो रुपया देना, जाय छै गांव में चलिए पूजा बोल रहले या देखे जेबे दादा चाची। सलेश पूजा? हां कैला जेबी तू? दादो जाएगा, दादे चाचे जेबे। हां रे बाबू देना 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 मैं देना। ए बौआ तैयार भेली? हां दादा तैयार छियै, मैं से 10 गो रुपया मांगे छियै ते नहीं दे। दियौ न कन्या, मेला भयंकर लागे छै, झूला तूला खूब छै, हमहूँ दर्शन कर लेब आ बौओ कर लेतै। ओ बात त ठीक छै, बाद में जेथिन न, अखन नहीं कतौ जाथुन। ए अखन के देखे में नीक लगते। पजियाल कुत्ते न भाव छे, जब देखबे गोले लागबे पलचादियो देते, लोलू वाला चीनी के लोलू रहो छे वाला देते हमरा काई ले पानो देते। बाबू पता नहीं किया हमर मन आय अजीब घबरा रहल य। तू सब नहीं जो आंगन से कतौ, सब कोई आंगने में रहा है। की बाजि रहल छियै? सुनो, अरे अचानक कतौ जा रहल छियै? कम से कम बता के त जाओ कि यहाँ जा कतौ रहल छियै। फिर कतौ निकली तो रास्ता काटे काज नहीं काल तू कतौ ऐसे मतलब उतरा हो। मैं आगे चल ना ऊंचा बात कर लिए पैसा दे देना, हम जल्दी चल जाए दादा चाहते। रे बेटा चलिए पूजा देखिए। एक तो तोहर बाबूजी घर से चल गेलखिन और तोहो सब घर छोड़ के चल जेबे, पता नहीं किया हमरा अजीब मन घबरा रहल य। पूजो ना अजीब बोल देने, पूजो नहीं बने किछो नहीं त कना किछो नहीं, सब कथिला सोचै छी। दे ले जो जहां जाए के हो तहां जो। चला दादा चला चला ले तू यहाँ ना खा पैसा, चला हम जे जे कबा छै जे खरीद दिया के हम खरीद देबो। हे भगवान, एहन अजीब तरह के बेचैनी हमरा कहियो नहीं होय छल, ई अचानक हमरा से एहन बेचैनी किया भ रहल य? हां पता नहीं की होते नहीं होते, भगवाने जाने से की होते। हर बेटी का नैहरा पर आस रहे छै कि नैहरा से कुछो जाय छै त एगो उपहार के समान होय छै। तैं दुआरे बहुते दिन भ गेल बेटी से भेंट मुलाकात केला, तैं दुआरे जाइ छी बेटी से भेंट मुलाकात करे ला। कनिया हमर कहलकै कि जाइ छी न त दाइ ले साड़ी आ चूड़ी ल लियो, आ बाड़ी में सजमनि है कन घिउरा है सेहो तोड़ के ल लेब। तैं दुआरे लऽ के जा रहली हन कन जाइ छी। हमर न दमाद हमेशा हमरा सबसे नाराजे रहै है कन, की करिए विवाह में किछु दऽ नहीं पेलिए गरीबी के कारण। जाइ छी दमादो से भेंट मुलाकात कऽ लेबै आ समैदो से भेंट मुलाकात कऽ लेबै, और गाँव में सलेश पूजा है ओतो जाके दर्शन कऽ लेबै। के बहिन? हाँ के बहिन, आब अपना भाई के जिंदगी से कांटा हट गेलो, तिहन के ने धोछी के मारली हां कि पूरा मुंह कान के नक्शा बदल दी। के बहिन ई धोछी के फेंकबे कि नी? के चल ना कोनो खेत में फेंक देबै कि कुत्ता बानर खा के चीर के खा के पेट अपन भर लेतै। हां तब अपना भाई के धूमधाम से बियाह। हां एमे कोई तब देखियही दहेज कते अपना भाई के मिलतै। फेंक दे, फेंक। आब धोछी आब जाके अब अपना सबके दिल के सुकून मिलो, कियाकि यहाँ धोची घर में काल छलो हा। आ ई जब तक नहीं मरतौ रहा तब तक अपन भाई के शादी नहीं कर सकलिए रहा। अब अपन भाई के धूमधाम से शादी बियाह करबै आ दान दहेज एते नहीं लेबै कि तेकर बाद हमर भाई एकदम खुश रहतै ना। चल चल चल, कोई देख नहीं चल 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 चल। नाम नाम कितने कुलेना के लिए हो दादा, चचुमो के लिए चचमा पेल के हीरो लागे छी, हीरो की बढ़िया लागे छी। हमर मैच देखते त बल खुचे थे। मैं गे देखी ने खिलौना सब किन लिए साइकिल वाला। मैं कनी हां गे मैं बुझा को दादा मैं कथा चल गेलो, तो चल गेलो बुआ से नहीं के। मैं गे गे मैं बुझा को दादा छुपे न कोनो गोल में नहीं छे, आई गोल में थी, आई गोल में थी हमल में। मैं बुझा यो गोल में नहीं छे, ने मैं छे ने फुआ छे, गेले ते गेले कते यार हमरा बच्चे सोचे वाला बुझा बुझा काम के कुछ चलिए कने मैं के देखेबै खेलौना सब मैं खुश भ जेते देख के। आ आ मैं नहीं छे कतो गेलौ से अखिल मैं अंगना में नहीं छे तो गेले ते गेले कत जैते कत टिंगा बिदोर फुलवरिया चल गेले। हाँ भैया ठीके कह रहल छ दीदी, आप तू भगवान के घरे चल गेले, आप तोरा रास्ता के कांटा हट गेल, आप तू खुशी खुशी बियाह कर सकला ह। खैर उ सब बात छोड़, लेकिन ई सब बात भेलो केना? अरे तू तो चल गेलो बाहर, आ बाबू आ बउआ चल गेले मेला घुमेला, घर अंगना सुन पड़ले, धोछी के झोटा पकड़ के आ घिसियाबते घर में ले गेलिए, मार भक्सिन से मार लोरी से मुंह कान के थकुच के आ फेंक देलिए खेत में जाके। कहीं गांव घर के लोग देख लेते तब तो हम सब पकड़ा जाए। अरे ऐसन जगह फेंकलिए हा कि ओकरा कोनो गांव घर के लोग नहीं देख सकले। हाँ गांव घर के लोग जाले देखे देखे तले तक कौआ चिल खा देते ओकरा। हाँ आ माहूस नहीं हुआ, अब शादी ब्याह के तैयारी करे भैया। चले चले थक गेलो, बूढ़ के शरीर या ज्यादा दूर अब चल नहीं पाबै छी, सकबे नहीं करे छी। अब तो कनके दूर रह गेले बेटी के गांव, नौ नौ चले छी, पहुँच जा, पहुँचते दाई के कहबे के दाई एक कप चाय बना, हम विश्राम करे छी, थक गेलहुँ। या ई तो हमर बेटी के आवाज लागे छै। बाबू नहीं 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 नहीं, थकान के कारण हमरा किछु किछु सुनाई दै छै। नहीं नहीं नहीं, ई भरम छै माथा के। नहीं नहीं नहीं, बाबू कोन बेटी के घर जा रहल छ? के छ? आ के छ तू? बाबू कोन बेटी ला साड़ी चूड़ी ल के जा रहल छ? ई बात त हम अपना बेटी के कहबो नहीं के लिए, दिखेबो नहीं के लिए साड़ी चूड़ी, तो एकरा केना मालूम? के छी के छी के छी अहाँके केना मालूम कि साड़ी चूड़ी लऽ के हम जाइ छियै? के छ के छ? हम तोहर बेटी। हमर बेटी? हाँ बाबू, जेकरा खोजे तू घर जा रहल छ वो अब घर में कहियो नहीं मिलता। हमर बेटी कहियो नहीं मिलतै? नहीं नहीं, ई नहीं भऽ सकैया, ई नहीं भऽ सकैया, ई नहीं भऽ सकैया। बाबू अब यहाँ सच्चाई छे। ई की हम देख रहली हन? दाइ ई सफेद साड़ी पहने छ, ई ई केहन वेशभूषा बनल छ तू? ई बेहन वेशभूषा त एगो विधवा रखै छै, तू तू एहन वेशभूषा? नहीं नहीं नहीं, ई बेटी तू की भऽ गेलौ? देख देख ए सावन मास चले छै ना, सावन मास में तू कहने छली ना कि हरा साड़ी हरा चूड़ी लेते है बाबू, तोरा ल के एलियो हन। ई ले, ई पहन, ई पहन, उ खोल खोल, हटा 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 हटा, ई के पहन, ई के। नहीं बाबू नहीं, हरा साड़ी हरा चूड़ी लाल साड़ी कुछ हमरा किस्मत में नहीं छै। अब तो हमरा सब दिन अहिना रहे के छै बाबू। हाँ, सब दिन अहिना रहे के छौ। तू की बाजे छा, की बाजे छा? नहीं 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 नहीं, हमरा थकान के कारण हमरा माथा बाज रहले हन। नहीं नहीं, ई सब भरम है हमर, नहीं हमें कुछ नहीं होत है। बाबू तू देख रहल छौ यह सच्चाई छै। अब हम ई दुनिया में नहीं रहल या, नहीं रहल यही दुनिया में नहीं रहल। ये सब मिलकर हमरा मार के फेंक देला, मार के हमरा फेंक देला। कहलियो भैया आप खुश छह ना तू? कहले छलियो ना कि एक सुंदर लड़की से बियाह तोरा करा देबो। देखा हमर भौजी के मुंह कान कते सुंदर छै, जेना बुझाय छै लब्बर के गुड़िया नहाइत हमर भौजी लाग रहल छै। जेहन हमर भौजी के पैर छै तेहन उ धोछी के मुंहो नै छलै। से त सहिए कहै छ बहिन, बहुत सुंदर कन्या से हमरा विवाह करवा देला। आ दान दहेज कते देलको, कोनो चीज के कमी नहीं कलको हिनकर माय बाप। नहीं ये भौजी, सबटा सोना के छै, सबटा सोना के छै। से त दानो दहेज में कोनो कमी नहीं केलकै। हां, लदे लदाव क क जे गहना गुड़िया रुपया पैसा सबटा। उ धोछी के माय बाप फूटल कौड़ी नहीं देले छले, आ तब धोछी के एते गुमान, सबटा गुमान हम तोड़ देली, तोड़ देली। चलू भौजी अहाँ के घर द्वार देखबै छी। चलू अहाँ के घर द्वार देखा दै छी। कहलिया भौजी, अहाँ के हम दुनू बहिनी किया बियाह करेली पता है ना? हाँ, हमरा भैया के जितना जमीन जत्था है से सब अहाँ अपना नामे करा लिया। अहाँ अपना नामे करा के पूरा जमीन जत्था बेच दिया, आ बेच कर जे पैसा हेतै से अपना तीनों आदमी मिलकर बाँटि लेब। अहाँ ले लिया एगो कुरिया, एगो हमरा बहिन के दे दिया, एगो हमरा दे दिया। दाय अगर अहाँ के भैया जे बुझते तो हमरा की करते? हमर भैया बुझते तो अहाँ के की करते? किछु नहीं करते। आ किछु करबो करते ना तो जाके थाना में केस कर देबे। केस कैला के बाद तब भी नहीं मानते तो अहाँ अपना नहिरा चलि जाब। एते पैसा को रहबे करता, अपन जिंदगी वहाँ गुजर करब। अहाँ सब घबराउ नहीं, जेनाहिते जेनाहिते अहाँ सब चाहे छियै ओनाहिते ओनाहिते हेतै। बौआ नहीं कान, बौआ नहीं कान, आबि जेतौ, कतौ गेल हेतौ तऽ आबि जेतौ बौआ, नहीं कान। नहीं दादा, हम जो खोजलिए लेकिन नहीं मिले हमर। गेलै तऽ गेलै कतऽ? कतौ गेल हेतै बौआ, कोनो काम धाम हेतै ने तऽ गेल हेतै, आबि जेतौ ने। कथी लए कानै छौ, कथी? हमर कहाँ गेलै दादा? कहला से आबि जेतौ से खुश आबि जेतै, एबे नहि करतौ, की करबै? नहि कान, नहि कान, नहि कान, चुप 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 चुप। यो समय, यो समय। नमस्ते नमस्ते। नमस्कार। आ हा हा, बथाने पर भेट गेलहुँ अहाँ सब तऽ। चूना लाल किया कानै छै बौआ नाच रे नाना एलियो रे नाना लो बौआ नाना लो उठना किया कानै छै आन बेर जे अबै छलियो तऽ कहै छली नाना एलै नाना एलै नाना एलै कहिते कहिते तोरा मुँह नहि दुखाइ छलो आइ किया कानै छै की भेलौ देखी ना नाना बात ये है कि मैं नहीं है अंगना में। हाँ, हम गेल चलिए चलिए पूजा देखे ले अमल चलिए तो नहीं दे छे अंगना में अमल में। चल ना बौआ अंगना में देखे छै आयल हेतै चल ना। हाँ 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 चल बौआ, अरे मैं तो अंगने में ना हेतौ बौआ चल ना चल अंगने में चल नहीं अले फेंक फेंक। आइ के दीदी एगो बात याद है? हम जीत गेलिया। नहीं कर एगो बात याद है? कथी? अपना सब जे बचपन में खेले छली तीन पत्ती। हाँ अब चार पत्ती खेलबै अपना सब। दारू मजा आते। हम जीत गए हम जीत गए। बुझाइ भेल हम हारि गेलियै। देखो सब हाई करैया हाई करैया कोनो चीज पेल खाइ की की से हाई करै। अरे तुरी के दुल्हा दुल्हन बनल जा रे रे हम जीत गेलियै एहि बेर में। गे दीदी गे अपना सब बचपन में केना ताश ताश खेले छली तीन पतिया। हाँ आब जब तक पतिया खेलबै देखो देखो सब दांत बैठ रहल छै किछो पेलकै की। दादा हो दादा हो हो बो ई सब चलत ना ई देखत ना बाबू के पाग पहनने छे माला पहनने छे आ दुल्हा बनल छे। अरे मुकी के देखत ना दुल्ही बनल छे। अरे तुरी के ई पाहुन दुल्हा के भेष में किया छथिन? रे झोड़बा तू दुल्हा क्या बनल छी? बाबू बाते किछु एहन भ गेलै कि भैया के जल्दबाजी में हमरा सबके शादी करे पड़लै। बुझ जल्दबाजी में शादी करल गेलै से की ये सभी गरीबा के बेटी के कारण भेलै। जब एकर बेटी के दोसर छोरा मर्दावा पसंद छलै त ई काले बियाह करके बेटी के घर में ऐ, बेटी के की ओहि बाजि छोरा रहलियै? साथे उड़ार दे तोरा। हम की बाजि रहल छियै? अरे हम झूठ बाजब? हमर भैया से पुछियो पुछियो हमर भैया से। सही बात कहे बाबूजी सही बात। अहाँ के बेटी एक नंबर के बद चलन छल आय जब एहन बात है त हमरा से बियाह किया केला? नहीं नहीं हमर बेटी ओहन नहीं छल हम अपन बेटी के जानै छी। ऐ समय हमर बेटी एहन नहीं छल। ऐ समय अहाँ तऽ हमरा लगे गला हला देलू बेटा के फलाव नंबर 1 छलै। हैं छुट्टे कहै छै नहि छलै। हाँ बाबू एक नंबर के भोज लेकर बेटी। अरे अहाँ सबके गलत फहमी हो रहल हन हमर बेटी बचलन नहीं है। अरे हम अपन बेटी के जानै छी। अरे बचलन नहीं छलै त हम दुनू बहिन अपना आँख से देखली। हाँ, हम एगो छोरा के साथे फरार भ गेल। नहीं नहीं हमर my एहन काज नहीं कर सकैया नहीं कर सकैया। आइ तलिक हम अपना my के एहन बाते नहीं देखलियै त एहन काज किया करते हमर my? तू बच बे बच बे बच बे तू हे बेटा क्या बात छी? बच बे हमर नाक के हाथ में तू उठाओ। की जान गई रे तू की जान गई? काफी दिन से बात करते मर्दावा से फोन पर। ना ना अरे ठीक छै अहाँ के एते नाती के डरे होय ना त अपना नाती के ला जाओ अपना हिया रखब एकर कोनो जरूरत नहीं छै एतऽ। हाँ ए घर में एकर कोन जरूरत नहीं छै ल जाओ अपना साथ में रख। हाँ हाँ राखब हम अपन नाती के राखब अपना संगे मगर हमरा बेटी पर अहाँ सब लाल दम लगा रहली हन। गलत कर रहली हन अहाँ सब गलत कर रहली हन। की दोष लगल हमर बेटी की दोष के है हमर जे बेटी के? हकीकत है से कह रहल छी एमे की लाल हकीकत? के कोनो बात नहीं है। सही बात ये तो बाज रहल छै यौ पूरा गांव में बेटा हल्ला। समझ एक मिनट घबरा कुमार कौन है? दरोगा बाबू घबरा कुमार कौन है? अया मन मान ई छथिन। अच्छा यही छोटा है। हाँ या सर सर क्या सर पत्नी को मार के जंगल में फेंक दिया है और ये क्या देख रहा हूँ दूसरा शादी किया क्या? क्या सर सर ई सब बात क्या कहलक ई सब बात? के दाई पुलिस के के कहि देलकै कि अपना सब ओकर बेटी के मार के फेंक देने जंगल केना में। जान के किसी के पता नहीं अब की बाप रे कौन बोला? अरे पूरे गांव में हल्ला है क्यों मारा पत्नी को? बोल बोल जल्दी। सर सर हम अपना पत्नी के नहीं मायला। कौन मारा कौन मारा? लेकिन हमारे दोनों बहन जो है साजिश रच का हमरा पत्नी के मार देलकै। नहीं इंस्पेक्टर साहब हम सब नहीं मार लिए एकर घर वाली के हम सब नहीं मार लिए। अच्छा तुम दोनों भी शामिल थी इस केस में? अरे बोल रे दोनों जाएगी जेल और तुम्हारा भाई भी जाएगा तीनों जाएगा जेल में। तक की सुन रहल छी से नहीं के। हे भगवान हमर बेटी के मार देलकै यानी कि रास्ता में जे देखलियै जे सुनलियै वो सब सही चले। हे भगवान, अब हम कौन में लेबे, कौन में लेबे नाना। चल पूरी जिंदगी अब जेल में रहेगी। चल चल चलो, क्या खड़ा है यहाँ पे, चल। तुम भी इस केस में शामिल थी क्या? नहीं दरोगा साहब, हम शामिल नहीं छलिए। ई दुनू के हमरा सिखा पढ़ा के शादी करल के, हम शादी करला नहीं चाहे छलिए। और कहलकै शादी कऽ के घर में जो आ सारे जमीन अपना नाम कह के आ बेच लिहा, आ बेच के 3 कुड़ी लगा, आ 3 कुड़ी में से दुनू बहन कहलकै 2 कुड़ी हम लेबै, 1 कुड़ी हमरा लेला कहलकै। हे भगवान, केहन भऽ गेला तू सब गे? आइ सहोदर बहन भऽ के तू एहन काज केला, एते बड़का साजिश रचला जे हमर पत्नियों के मारि देला, हमरो भड़का देला। आ एकरा शादी के तू एकरो जे कान भरि देलही, जेकर संपत्ति जे लिखा के बेच के आ जे पैसा होते जे तीनों आदमी बराबर के हिस्सेदारी बांट लेबै। नहीं भैया, अपने बाप हम नहीं जानू से हन हमर बेटी डाकनी निकला तो बाप रे बाप घर के उजाड़ देलक हमरा। बाप रे बाप, तोरा का सब लऽ जाओ एकरा। चलो चलो चलो, तुम क्या मुंह ताक रही हो? चलो तुम भी। हम तो कुछ नहीं के। अरे कुछ नहीं, वहाँ पे आपको लिखित देना पड़ेगा आखिर मामला क्या था। चलो वहाँ से रिटर्न हो जाना आप, चलो। अब कौन में बाबू, बाबू बेटी, हमर हमर बेटी, बेटी हमर बेटी, हमर बेटी। मैं तू हमरा चल के कथा चलेला, मैं तोला भी नाम मिले लाल जी, मैं कहाँ चल गला मैं? अरे बेटा, हम तोरा सबसे बहुत दूर भऽ गेलियो, हम कहियो तोरा सबके साथ नहीं रह सकबो, कहियो नहीं। तक हमर आत्मा भटकैत रहे छै, लेकिन अब जाकर हमरा आत्मा के शांति मिलते, कियाकि जे जे गुनहगार चले, जे जे हमरा तरपा तरपा के मारने चल, ओकरा सबके सजा मिल गेलै। अब जाकर हमर आत्मा के शांति में, अब जाकर हमरा है मुक्ति, अब जाकर, अब जाकर मैं नाना अमन मैं कहाँ गेलै? हमर बेटी कहाँ गेल? हमर बेटी दादा अमन मैं कहाँ गेलै? अमन मैं एते चले दादा, अमन मैं एते चले। मैं तोला बिना कोणाला मिळेल।